सिरहा के मिर्चिया में बस अनियंत्रित भ क दुर्घटना भेला से 2 गोटे के मृत्यु भेल छै। रवि दिन बेरिया में राजविराज से जनकपुर धाम आबि रहल ना 4 ख 7187 नंबर के बस दुर्घटनाग्रस्त भेल छै। दुर्घटना में मिर्चिया नगरपालिका वार्ड नंबर 2 मलहनिया के अंदाजी 40 वर्षक राजकुमार सदा आ जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 20 रुपैठा के 50 वर्षक अनिल कुमार झा के मृत्यु भेल छै। बस मिर्चिया नगरपालिका वार्ड नंबर 9 स्थित मारुति सीमेंट उद्योग आगा अनियंत्रित भ क दुर्घटना भेल इलाका प्रहरी कार्यालय मिर्चिया के डीएसपी जितेंद्र बस्नेत जानकारी देलनि अछि। दुर्घटना में पड़ि क 20 गोटे से बेसी लोक घायल भेल छै। घायल सब में सिरहा भलुआही के 35 वर्षक मनोज महरा, परियारपुर के 46 वर्षक परमेश्वर सदा, मझाव के 65 वर्षक धनेश्वर दास, डुमरी के 35 वर्षक राजवदी यादव, लहान के 27 वर्षक धर्मेंद्र ठाकुर, मिर्चैया के 55 वर्षक पंची महतो, धनुषा लोहना के 36 वर्षक वासुदेव यादव, सुनसरी के 35 वर्षक बालकृष्ण मेहता लगायत रहल छै। घायल सबके मिर्चैया गोल बाजार आ लहान अस्पताल सब में इलाज भ रहल डीएसपी बस्नेत जानकारी देलनि अछि। बस के चालक आ बस मिर्चैया प्रहरी के नियंत्रण में रहल छै।